सौराठ, हँ यैह गाम सभागाछी लेल विश्वविख्यात मधुबनी जिलाक प्रसिद्ध गाम। गगन कुमार मिश्र, हँ जन्म प्रमाण पत्रक अनुसार यैह नाम, मुदा रंग साहित्यमे कुमार गगन, मित्र सभक लेल सोझे गगन जी। कुमार गगन पटना आबि कऽ कुमार गगन भेलाह। हमरा एहन सौभाग्य रहल जे बहुत बाल्यकालसँ गगनके देखलियनि। बहुत छोट, गोल मटोल चेहरा, सुडौल देह आ हरदम मुस्कुराइत, चेहरा पर हरदम प्रफुल्लित मोन एकदम आर बड़ा सहमिलू। मैट्रिकके बाद ओ पटना पढ़ाइके लेल आबि गेलखिन। बचपनमे हमरा सबके याद अइ कि मैट्रिकके भाइजीके रिजल्ट निकलल छलनि तऽ हमरा ई सबके पता चलल सब एते हम बुझियै नहि कि मैट्रिक की होइ छै आओर इण्टर की होइ छै जे भाइजी पढ़ैमे बहुत तेज छलखिन आओर इसकुलमे सबसँ बेसी नम्बर अयलनि हेँ आओर टॉप केलखिन हेँ। पटनोमे संघर्षवला जीवन रहलनि। ट्यूशन त्यूशन कऽ कऽ तकर बाद अपन जीवन यापनके लेल लागि गेलाह। कैरियर बनेबाक लेल लागि गेलाह। कएकटा कम्पीटिशन कमीशन सबमे परीक्षा देलनि। कएटामे रिटर्नमे निकालबो करै छलाह। इंटरव्यूमे नहि भेलनि। लेकिन अन्ततः हाईकोर्टमे ओ एकाउंट्समे ज्वाइन केलनि। 21 मार्च 1965 केँ सौराठ गामक विष्णुकान्त मिश्र आ श्रीमती भवतारिणी देवीक चारि बालक मे सँ माँझिल गगन जीक जन्म अपन मातृक विष्णुपुर, अरेड़ मे भेल रहनि। माता-पिताक इच्छानुसार वर्ष 1993 मे विवाह कऽ लेने रहथि। 1996 मे पिता सेहो बनि गेल रहथि, किन्तु कैरियर विमुख नहि भेलाह कखनहुँ। परिश्रम सफल भेलनि आ 1997 मे पटना हाईकोर्ट मे नियुक्ति लेलनि। कुमार गगन केँ विद्यापति भवन धरि पहुँचऽ मे बेसी समय नहि लगलनि। साहित्यिक आ सांस्कृतिक केन्द्रक रूप मे चर्चित विद्यापति भवन मे साँझू पहर जुटान होइक। ओही जुटानक बीच एक दिन ओ भंगिमासँ जुड़ि गेलाह। बटुक भाइ, प्रेमलताजी सब रहथिन जुड़ल अथीसँ, की नाम छै, चेतना समितिसँ। हमहूँ सब आजन्म सदस्य रहिते रही, लेकिन संस्थाके किछु तेहन आदमी चाही जे विशुद्ध कलाकारके संस्था होइ। तऽ हमरा सब मतलब बटुक भाइके अनुपस्थितिमे मीटिंगमे हुनका हमसब अध्यक्ष बनेलियै, प्रेमलता जीके उपाध्यक्ष बनेलियै। एकटा उपाध्यक्ष कुणाल छलाह, हम रही सचिव। एना कऽ कऽ आओर सब मोनो नहि कहिया एकर संस्था चललै से बढ़िआँ जकाँ चललै संस्था। खूब नेम फेम, 5टा 6टा अथी होइ, मंचन होइ एहिठाम। सब सक्रिय छलाह, सब समान रूपसँ। गगन नाटक खेलाइ छलै हमसब ओकरा अङ्गना, बारहमासा हिट नाटक रहै, ओहिमे ओहो छलाह। भंगिमाके पहिल मंचन ओकरा अङ्गना बारहमासा। ओना 2टा मंचन चेतना समिति भऽ चुकल रहै। भंगिमामे अहाँ बहुत किछु सीख सकै छी। अहाँ जे ई सोचबै कि जेकि खाली तऽ नाटके होइ छै, से नहि होइ छै। हम बहुत साइ नेचरके रही, हमरामे बहुत किछु रहै कि लोक नहि जाइए, लेकिन जहन हिनका हम बाइक पटौने जाइए आओर ई जे चन्दा सुलभके जे हिनकर देखियनि कॉन्फिडेंस, तऽ ओ जे आब जे हमरामे अहाँ कनेक्ट देखै छी कॉन्फिडेंस, ओ अगर ककरो से छै तऽ ओ डॉक्टर प्रेमलता मिश्र प्रेमके छनि, जे दीदीके सानिध्य हमरा भेटल है। दीदीके सेहो बहुत बहुत सानिध्य। हम जे भंगिमामे आयल छी ओकर जे सूत्र जे छै से विनोद भाईजी छथि। हिनकर छोट भाई रहथिन जे हमरा लॉजमे आयल रहै आओर ओ सिर्फ ठहाका रहै आओर चन्दा काटैके लेल रहै। आ विनोद भाई से हमरा पहिल बेर जब काठक लोकके मंचन भेल तऽ पहिल परिचय भेलै। ओकर बाद हिनकर आशीर्वाद भेल आ हम भंगिमामे ओहिसँ अयबाक हमर रास्ता भेल। फेर बीचमे हम छोड़लहुँ तऽ फेर दीदी हमरा एकठाम भेट गेली तऽ पकड़ली। अपना किशोरी जी के, अपना किशोरी जी के हिया में बसबै हे, हम मिथिले के रहबै। घुमबै में हम तो तेसरो राग किया अलापऽ लगला? तऽ तेसर कहाँ केओ अछि? एक अहाँ छी, एक हम छी। तू श्री राम जी के वंदना में किशोरी जी किया गाबऽ लगला? अहाँ श्री रामक वंदना किया चालू केलियै? एहि कारण से जे हमरा श्री राम पर नाट्याभिनय करबाक अछि। एतऽ हमरो किशोरी जी पर नाटक खेलेबाक छै। श्री राम पर नाटक हेतै? नहि यौ, किशोरी जी पर नाटक खेलबै तऽ श्री राम पर नाटक किया नहि? आ किशोरी जी पर किएक नहि? अच्छा तू ही कह जे किशोरी जी पर किया नाटक खेलबा? हमर कक्का कहै छलखिन। की कहै छलखुन तोहर कक्का? घर में दिया जरा कर मंदिर में दिया जराना। अर्थात? अहाँ जे अर्थाबी से अर्थाब। हम तऽ इहे बोलब जे किशोरी सिया सुकुमारी जानकी जनक दुलारी सीता वैदेही मैथिली तऽ हमर अपन छथि, से तऽ हम हुनके नाटक खेलायब। हिनक अभिनय निखरैत गेलनि, चमक पसरैत गेलनि। प्राणनाथ, हमरा किएक शोर केलहुँ? दिल्ली, जनकपुर, गुवाहाटी, कोलकाता, बेगूसराय सहित अनेक छोट पैघ शहरमे भंगिमाक यात्रा होइत रहल आ कुमार गगन एकर अनिवार्य रंगयात्री बनैत रहलाह। सहमेलू स्वभावक कारणे हिनक मित्रक संख्या बढ़ैत गेलनि। अरिपन, आंगन, कला समिति, चेतना समिति अथवा अन्य कोनो संस्थाक नाटक हो, खुजल हृदयसँ ओहिमे अभिनय करैत छलाह। स्वर्गक पुष्प पारिजात धरा धाम पर आबि गेल। कतेक हर्षक बात थिक। बहुत हर्षक बात थिक, परंतु की परंतु? नारद मुनि अनुकृति करबामे दक्ष रहथि, से आग्रह कयला पर प्रसिद्ध व्यक्ति आ कलाकार सभक मिमिक्री करथि। हास्यबोधसँ भरल ई सदाबहार अभिनेता सब तरहक रोलमे फिट बैसैत छलाह। अच्छा। हाँ बच्चा, आब गुरुकुल नहि गेलह की? अज्ञानक कटोरी छोट छह आ मैल सेहो छह। तू ही हमर गुरु बनि न जा। हमरो। हाँ चल। आस्ते आस्ते लागल कि गगन एकटा सम्पूर्ण थिएटर पैकेज छथि। ओ लिख सकै छथि, गाबि सकै छथि, नाचि सकै छथि। संवाद सम्प्रेषणके जे वेराइटीजके जरूरत, डिफरेंट लेवल एंड लेयर्सके जे जरूरत होइ छै, तकर समझ छलनि हुनका। एम्हर जँ जँ समय बीतैत गेलै, एहि 21म शताब्दीमे हमरा लागल कि ओ बहुत बेसी विकसित भेल छथि आओर आब स्थिर भेला, एकटा ठहराव एलनि हँ हुनकामे, आब बहुत सार्थक काज करता। प्रियंवदामे अपनासँ बहुत छोट स्वाति सिंहक नायक बनला तऽ सुनू जानकीमे अपनासँ बहुत पैघ प्रेमलता मिश्र प्रेमक नायक। विमर्श करब नीक लगैत रहनि। मुख्य रूपसँ ई निर्देशकक अभिनेता रहथि, मुदा अपन विशेष गुणसँ सन्दर्भित चरित्रकेँ अपन बना लैथ। आर्टिस्टके रूपमे हमेशा हम ओकरा पसन्द करियै, ओ हमरा पसन्द करय। नाटकमे निर्देशक जखन ओ रहए तऽ हम ओकर आर्टिस्ट रहियै। हम जखन कोनो नाटकके या कोनो अथीके नाटकके निर्देशक रहियै तऽ गगने हमर जे छै से मुख्य पात्र रहै छल, नायक रहै छल। ओ ई तऽ कमाल भऽ जायत हो, की अद्भुत संजोग, कि जय जय जनता जनार्दन, कि कोयली बिन बगिया उदास, कि एहनो भऽ सकैए। बहुत रास नाटकमे ओ हमर मुख्य पात्र। ओकरा आँगनक बारहमासा, मोर मन मोर मन नहि पतियाइए, धूर्त समागम, नव घर उठे, सेहन्ता, पारिजात हरण, कुसमा सलहेस, सुनू जानकी, गुलाब छड़ी, देसिल बैना, काठक लोक, शपथ ग्रहण, प्रियंवदा, पंडितक गप, हथटुट्टा कुर्सी, नो एंट्री आदि सैकड़ो नाटककेँ अपन अभिनयसँ प्रशंसनीय बना देलनि। ओहि मैथिली रंगकर्मके साहित्यकार सभक ओहि परम्पराके लोक छलाह जे केवल कोनो एकटा विधामे, कोनो एकटा काजमे, एकटामे स्पेशलाइज नहि रहै छै। जेना पहिने छलै साहित्येमे रहै तऽ मैथिली अहाँ कविता लिखै छलथि, कहानी करै छलथि, भाषा आन्दोलनसँ सेहो जुड़ल छलथि, मैथिली भाषाके आन्दोलनसँ सेहो जुड़ल छलथि आओर कवितो कहानी लिखै छलथि। तहिना रंगकर्म जे छलै, मैथिलीके जे जरूरत छै, रंगकर्मके जे जरूरत छै, ताहिमे एहिठाम बेसी गोटा तऽ अहाँके देखब एम्हर आबिके ओकर किछु अलग गाँव भेलैए, स्पेशलाइजेशन भऽ गेलै जे हम अभी तऽ अभिनय करै छी तऽ अभिनयेटा करै छी, हम निर्देशक छी तऽ निर्देशकेटा छी, हम जे छै से नाटक लिखनिहार छी तऽ केवल नाटकेटा लिखै छी। लेकिन एहिठाम जेना कहै छै कि जे मैथिलीके किछु जरूरतो छलै आओर एहि तरहके छल परम्परा रहलै, ताहि परम्परासँ अबै छलाह, अबै छथि कुमार गगन। पत्रिका सबमे आलेख लिखैत तऽ बेर पड़ला पर नाटकक अनुवाद आ नाट्य रूपांतरण सेहो करैत। प्रदर्शन आलेख बनेबामे निपुण रहथि। बच्चा सभक लेल नाटक सेहो लिखलनि। सच कही तऽ प्रमिला झाक बाद भंगिमाक बाल नाटकक यैह मुख्य कर्ता रहथि। बाल नाटकक लेल ई पूरा परिवार समर्पित। नव प्रतिभाक आदर्श रहथि कुमार गगन। सभक आदर पाबथि, सभकेँ आदर दैथ। हमर को आर्टिस्ट छलथि हेँ, ज्यादातर हम हुनका सने कीर्तनिया नाटक कयने छी कुणाल चचाके निर्देशितमे। आओर ओ हमर जेना हमर सबके सूत्रधारके रोल रहै छलै तऽ बहुत ओना करैत करैत मुँह लगुआ भऽ गेल छलहुँ हेँ। ओना हम बच्चेसँ जहियासँ होश सम्हारलहुँ तऽ हिनका सबके सङ्गमे छलहुँ हेँ, तऽ कहियो आन जकाँ बुझेबे नहि कयल, मतलब एकटा बुझायल कि नहि गार्जियन टाइपके छलथि हेँ। आओर हिनकर निर्देशितमे बहुत कयने छी, हिनकर लिखल नाटक ठकबा नगरिया, ई तऽ कमाल भऽ जायत, ईसभ बहुत सारा एहन छलनि हेँ जे ओ नया नया अपन करै छलथि हेँ कि आगाँ भविष्यमे की भऽ सकै छै। एक तरफ ऑफिस सम्हालनाइ, एक तरफ घर सम्हालनाइ, ओकर अलावा नाटकके लेल जे ओ ललाहित रहथिन ने, ओ कोनो कलाकारमे हम नहि देखै छियै, शायद हमहूँ सब ओहन नहि छी आ ओ चीज नहि भेटल अइ। तऽ भैयाके हम ओहो मामलामे बहुत लकी बुझै छी अपना आपके कि हमर जे जीवनके एकटा बहुत मजबूत स्तम्भ छै ज्योति, ओ हुनके द्वारा कोनो ने कोनो रास्ता वएह छलखिन, वएह प्राप्त भेल हमरा। तऽ हमरा लेल ओ एकटा हमर नाटक गुरु सेहो छलखिन, हम हुनका अपन गुरु मानै छलियै यऽ, बहुत किछु सीखै छलियै हुनकासँ, डेडिकेशन, पंक्चुअलिटी, केना ओ हाईकोर्टमे ओतेक टफ एकाउंट्स डिपार्टमेंटमे काज करितो तकरा बाद आबि कऽ 5:30 8 8:30 एकटा छोट छोट चीज पर करै छलखिन, लिखतो छलखिन, सभटा चीज मैनेज करै छलखिन। हमसभ कानऽ लगै छी कनिकेमे कि हमरा एतेक काज करऽ पड़ैए, ओतेक काज करऽ पड़ैए, मुदा ओ बहुत किछु सिखलियै। हाईकोर्टमे सहायकसँ असिस्टेंट रजिस्ट्रार धरिक अपूर्ण चाकरी मध्य परिवारकेँ समय देब नहि बिसरथि, तहिना अपन मित्र सभक संग देब सेहो नहि बिसरथि। ई हिनक मजबूत पक्ष रहनि। से ओ मात्र एकटा बुझियौ जे कोनो साहित्यकारक मोनमे नहि रखने छलाह अपन काजसँ, मात्र कोनो रंगकर्मिएक मोनमे छलै नहि छलैए। नाटकक जे दर्शक छै से ताहि दर्शक सभक सङ्गमे सेहो एकटा अपन हुनका सङ्ग तादात्म्य छलनि हेँ आ हुनकर एकटा दर्शक छलनि हेँ जे विश्वास करै छलैए जे गगन जी छथि तऽ ई नाटक नीक हेबे टा करतै। अहाँके हम की बोध आइ बड़ा बेर भऽ गेल ज्योतिका, कतऽ ओझरा गेल छलहुँ? हम तऽ अहीं ओतऽ गेल छलहुँ। ओ की कहियौ, हमरा तऽ यात्रा कालक छीन बिसा गेल हो। से की? बुझऽ जे कि एक बीचे भंगिमा अनेक कारणसँ बिखरि गेल। नियमित गतिविधि सब प्रभावित हुअ लागल। निष्क्रियता दिस बढ़ैत भंगिमाकेँ देख अनेक कलाकार हतप्रभ रहथि। कुमार गगन सेहो दुखी रहथि। गगन जीके लगमे रहलासँ, हुनकर कहलासँ चेतनो समितिमे जखन कखनो हमसभ बैसी तऽ ओ नाटकक बात, नाटकक चीज, नाटकक उद्धव केना हेतै ताहिमे ओ बात करैत रहथि। ओही क्रममे ई भऽ सकै छै, हम एकमात्र हुनका नहियो कहियनि लेकिन बहुत पैघ श्रेय छनि हुनका जे चेतना समितिके नाट्य महोत्सव मनेबाक लेल से हमसभ तैयार भेलहुँ जे गगनजी छथि, गगनजी कोनो बातमे कहथिन जे नहि हम इंतजाम कऽ लेब, अहाँ सब करियौ सर। आओर कोरोनासँ पहिने 3 बेर ओकर सफल आयोजनो भेलै। सभकेँ फोन करथि, भेंट करथि आ सक्रियता अनबाक चेष्टा करथि। मिलनसार रहथि, हँसमुख रहथि आ जिद्दी सेहो रहथि। जे काज ठानि लथि, कइए कऽ छोड़थि। भंगिमाक 35म वार्षिकोत्सवक आइ दोसर दिन जय जय हे नटराज महिमा तोहर अपार। तोहर कृपा सँ रंग कर्मी में आयल नव विचार। जय जय हे नटराज महिमा तोहर अपार। जय जय हे नटराज महिमा तोहर। भंगिमाक अध्यक्ष बनला तऽ अनेक उपयोगी काज सब कयलनि। भंगिमाक वेबसाइट हुनके देन थिक। एहि वेबसाइट के लॉन्च भेला सँ भंगिमा एखुनका समय के दौर में से आब अपना के स्थापित कऽ रहल अछि। भंगिमा एहि दौर में हम संग छी। वेबसाइट स्वर्णिम बनेलक है और जे अखन फाइनल ईयर के छात्र इंजीनियरिंग के ओकर प्रोजेक्टे के तहत ई छलै है, तऽ अपने सब ओकरा आशीर्वाद दियौ। एकर वॉल डिजाइन अहाँके सोमा आनंद केलनि है, सब भंगिमे के कलाकार छथि। सोमा एक बेर अहाँ आउ, सब इनपुट दियौ। एकर वॉल डिजाइन ओ केने छथि आ मुक्ति झा केने छथि। हमसब ई जो छुट्टी में आयल रहै बच्चा। हुनक संपादन में भंगिमा पत्रिकाक उल्लेखनीय अंक सब बहरायल। वर्ष 2017 में हम सचिव भेलहुँ, ओ अध्यक्ष भेलथि। तऽ अध्यक्ष भेलथि तो हमरा पहिले कहलथि, अध्यक्ष भेलाके बाद हमरा कहलथि कि आचार्य भंगिमा संस्था हमर प्राण अछि आओर एहि संस्थाके संगठनात्मक दृष्टिसँ आर्थिक दृष्टिसँ आगाँ बढ़ाबऽके लेल बहुत काज करबाक अछि। कोरोनाक भीषण लहरिसँ दलमलित भेल देशक स्थिति बीच अपन अनेक मित्र, सहकर्मी, रंगकर्मी आदिकेँ बचेबामे सब तरहेँ अपनाकेँ झोंकि देलनि। गगन भैयाके प्लान बहुत ब्रॉड छलैए मैथिली रंगमंचके, खास कऽ भंगिमाके लऽ कऽ। कहै छलखिन कि अंतेश रिटायर हो जाए ना, उसके बाद तुम देखना, मतलब भंगिमाके दोसर स्टाइलसँ काज करबै। मतलब हुनकर छलैए कि नहि, जखन जेना समय बदलि रहल छै, रंगमंचके पैटर्न बदलि रहल छै, कलाकारक नीड बढ़ि रहल, ओ नीडके अनुसार काज करियै। एखन तऽ हिनक निर्देशकीय पारी शुरुहे भेल छल। गगन रंग डायरीक तऽ किछुए भाग सोझाँ आयल छल। विद्यापति भवनक नवका मंच पर हुनक उतरब बाँकिए छल। मार्चमे 28-29 के होली छलै, ओकर 1-2 दिन बाद हुनकर सबके बाबाधाम जाइके इच्छा भेलनि। ओ खुद अपने कहलखिन। जनरली हुनका बहुत ज़्यादा बाहर घूमैके अथीके इच्छा ओतेक नहि रहै छनि, लेकिन बाबाधामके नामपर एहन समय छलै, कोविडके अगर बात करबै जे बिहारमे केसके स्थिति ओहि समयके बात करबै तऽ बहुत कम छलै। ई छलै कि हँ फेर बढ़ल जा रहल छै, भऽ सकैए आबैवला समयमे बढ़तै, ई ओहो जानै छलखिन। तैयो ओकर बावजूदो हुनका इच्छा एतेक छलनि जे दोसर आदमी सबके कमो इच्छा रहै, हमसब बहुत आदमी सब सङ्गे गेल छलै, लेकिन हुनकर इच्छा किछु बेसी रहनि जे नहि बाबाधाम हम जेबे करब। 4 तारीखके हमसब बाबाधामसँ ओतऽसँ वापस एलखिन आओर ओकर बाद कनि ने कनि मतलब 1 दिन तक 2 दिन तक एकदम ठीक छलखिन। हल्का जे सर्दी खाँसीवला शिकायत होइ छै ओ भेल छलनि हुनका, आओर हुनका भेलनि सङ्गे सङ्गे हमर भातिज अंकुके सेहो भेलै। तऽ लगलनि हिनका सबके कि एतऽसँ एलहुँ हेँ, दूरसँ एलहुँ हेँ, तऽ किएक नहि हम एक बेर हम जाकऽ अपन जाँच करबा लै छियै। तऽ बगलके अस्पताल जे नजदीकी छलै ओहि सेन्टरपर जाकऽ ओसब जाँच करबेलखिन। तऽ ओ 5 6 तारीखके डेट छलै, ओहिमे स्क्रीनिंगमे हुनका कहलकनि कि अहाँ कोविड पॉजिटिव छी। तऽ सब आदमी घरमे आब मानि सकै छी कि ओहि समय एहन छलै जे सब आदमी एक दोसर कोविडमे छलखिन, तऽ कनि घरमे एकटा माहौल बहुत दोसर तरहक भऽ गेल छलै। चिन्ता जरूर छलै। 8 9 तारीख तक कनि हिनका फेर खाँसीके अथी बढ़ऽ लगलनि। तऽ जहन बढ़ऽ लगलनि तऽ लगलनि कि नहि, हिनका लागि रहल छै। घरमे कनि ओहो लोकके कहऽ लगलखिन जे हमरा लगैए कि हॉस्पिटल हमरा जाए पड़त। हॉस्पिटल सबमे पता केनाइ लोक शुरू केलकै, तऽ जनरली जे नीक अस्पताल पटनाके छलै, कतहु ई कहि नहि रहल छलै कि हँ, हमरा बेड खाली अइ आओर एतऽ अहाँ आउ, अहाँके हम एडमिट कऽ लेब। बहुत कोशिश केलाके बाद एकटा पटनाके राजवंशी नगरमे एकटा हॉस्पिटल छलै, ओतऽ पता चललै कि बेड खाली छै। तऽ 12 13 तारीखके डेटमे हुनका हॉस्पिटल ओतऽ लऽ जायल गेलनि। 16 तारीखके डेटमे रातिमे हिनका किछु मोन खराब ज्यादा भेलनि हिनका। तऽ भौजी हमरा भोरे भोर 17 तारीखके भोरे फोन केलथि जे अमित भाइजीके किछु तबियत खराब ज्यादा लागै छनि, से अहाँ नजदीकमे छी, अहाँ चलि जाउ ओतऽ। हम गेलहुँ ओतऽ आओर गेलहुँ तऽ भाइजी मुँह धोइ छलखिन, आओर जे मॉर्निंगके टाइम रहै, 8 बाजै छलै। तऽ हमरा मोनके एकटा अथी भेल जे नहि, मुँह धो रहल छथिन, यानि कि ठीक छनि स्थिति, एहन अथीवला घबरायके बात जरूर नहि छै। लेकिन आधा घंटा बाद, 1 घंटा बाद हमरा डॉक्टर बजेलक, तऽ हमरा से कहैया कि हमरा सबके ऑर्डर आयल है कि हमरा ऑक्सीजनके सप्लाई हमरा नहि भेटत गवर्नमेंटके एंडसँ, आओर हमर जते इन ICU के बेड संख्या अइ आओर जते पेशेंटके लोड अइ हमरा, ओतबा हमरा लग ऑक्सीजन नहि अइ, तऽ अहाँ अपन अवेलेबिलिटी देख कऽ आइ हिनका दोसर ठाम कतहु शिफ्ट करा दियौ। 5 दिनसँ कोरोनाक प्रकोप झेलैत ई दुलरुआ अभिनेता अपना बेरमे सबके लिलोह करैत चलि देलनि। कोइली बिन बगिया उदास छपि कऽ आयले रहनि कि ठीके बगिया उदास कऽ देलनि। सुनते रहे, सुनते रहे, कहने का वक्त आया तो औचक चल दिए। कम से कम विदा तो करते मुझे। मैं परोक्ष सुनता गगन में तिरते बोल और मुस्कुराता। सूखे आंसू की पपड़ी, खुला का खुला मुंह, हवन्नक सा छोर झटक कर परोक्ष हो गए। सारे सवाल रहे धरे के धरे, मृत्यु पत्रिका का सच नीरव हाहाकार।